भैंस के घास खियाइत खियाइत थाकि जाइ छियै, लेकिन सारा भैंस दूध दै है एतबे के, एके लोटा। देखो कते खेला, खो तू ही खो, ये हमरा दूध नहीं देखाइ ले, बुझली कि नहीं के? तू ही टा पेट भरि ले, तोरे टा पेट हो। हमरा घास काटे ला भीड़ नहीं पड़े है। चौरी में जाइ छियै घास काटि ले तऽ खेत वाली आरि वाली पड़ैत रहै छै तऽ हमर दालि काटि लेला, फल्ला काटि लेला, चिन्ना काटि लेला। एकरा खाइ ला एकदम चोटगर लगै। देखो देखैमे छै एकदम कारी खिट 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 खिट, आ दूध दै छै एक रत्ती, अधो लोटा दूध नहि दै छै। गै रंजना, रंजना गै, सुतले रहबही तू गाय कि निकलबो करबही कि घासो तासो कटऽ जेबही? गै छोड़, निकल। कथी कहै छै गाय या, भैया? देखी देखी, जखनी मन तखनी तू कतऽ जाय ला तू कपड़ा लगेने रहै छै हटो घड़ी गै। आइ ओहिने कपड़ा लगबै है। आइ कतऽ जाइ छी, कतऽ? ना केनो। हैं, कतऽ कहली? कलमे तू बोरा ले आ, जो घास कर करगा। चौरी में नहीं है घास, लेरुआ पुआर नहीं है, तालो में लेरुआ सठि गेलै। आब घासे काटि काटि के भैंस के खीबऽ कैसे पड़तै। जाइए हमें काटे ऐसा ड्रेस लगा के? तऽ तोरा के खाइ छौ एहन ड्रेस लगबला? जाइ छी कतऽ तू एहन ड्रेस लगा के हरदम? हम ना जबो घास उस काटे। नहि तऽ तू कतऽ जेबही? नहि जेबही घास काटे? कैंपस तऽ बंदे हतो, तू जेबही कतऽ आब? आ घरमे कोनो काम करबी तब ने हेतौ, पेट भरतौ। आ बैठले के तऽ तू खाइ ले। हमरा जब घास उस काटे, हमरा से ना कटा तो घास उस। हे गे छौड़ी, भाँसो तू बिगाड़ि लेलही। तोरा बेकारमे हम बड़ा पठा देलियौ पढ़बै ला, तू बड़ामे जाके तू पढ़लिही और बिगाड़ि गेलही, बुझली कि नहि के? घर पहिने छला तऽ केहन नीक ड्रेस लगै छला, आब केहन ड्रेस लगै छै, फाटल टीटल। आँय, कथी खराबी है से गे ई ड्रेस में? तोरा खराबी नहि लगहु, हमर नजरमे खराबी है। तू हमर इज्जत डूबे बे। तू कथी जानबे, अखनी के स्टाइल है। स्टाइल है, स्टाइल है करिया। ए छौड़ी, तोरा हमनी के बात कहै छियौ, दिक बात नहि कहै छियौ, बुझली कि नहि के? आ तोरा लागी कहै छियौ। सुन दे हे, हम अपन लागी नहि सोचै छियौ, बुझली कि नहि के? आ तोरे लागी कहै छियौ हम। एहन एहन जे कपड़ा पिन्हबिही आ घरमे कोनो काम काज नहि करबिही आ नहि सीखल रहबिही तऽ तोरा सोसाइटीमे बास हेतौ? आगे चुप चुप जाइत रहे घास काटे हमें केने है जो, सबरा। तू घास काट आ हम तऽ बकरी फेंक देने छियै चोरीमे, बकरी उखाड़ि कऽ लाबऽ जाइ छै। बकरियोके बड़ रोद लागि गेल हेतै, ले जो। अखन तनिक नहि आबै छै, तू कहबो करबै। कथी भेलै? कथी ले बड़बड़ बाजै छियै? कामो करै छियै आ बड़बड़ बाजै छियै। बड़बड़ बन नहि बाजबै। अहाँके कहले छलियै घास काटि के आनै ले, आनलियै घास काटि के? यौ, हमरा बुते घास तास काटल नहि हैत। तऽ ककरा बुझलियै? बुते हेतै घास काटल? आइ हमरा बड्ड काम छै, दू दू तीन तीन जगह छै, हमरा पैसा आनै के छै। पैसा के जरूरत नहि अछि? हाँ यौ, पैसा आने के लिए लिए जाओ, पैसा ले के आओ, हम ही सब काम कर लेबै, हम ही सब भिया लेबै, घास तास काटि के आनि लेबै। चढ़ल जवानी बा सुनला एहे समैया में राजा जी, मजा मारे हमरा संगे चल मकैया में राजा जी। भौजी, कथी करै छी तू? घास काटै छियै। अहाँके भैया चौक दिस ना गेलै तऽ आइके हमरे आबै लए पड़लै घास काटै लए। हाँ। हाँ, कथी गेल छी तू? हमहूँ घासे काटे आलो, देखी ना घासे ना मिलै थी केने। नहीं मिलल घास? देखी ना, एहिठमा कते घास छै, काट ने, या ने बैठ ना। हम तऽ काटै छी, लेकिन कनिकरा भए गेलै, आब कनिकरा काटबै आ चलि जेबै घर। सास पिए बीड़ी, ससुर पिए गाजा, अपाउज पी के भसुर कहे कोरा में समझा राजा घर आजा। हमरो गीत सुनि ले। अले भौजी, सुनान त। हाँ, सुनाबै छी, ले ने। चढ़ल जमानी हमर मांगे ये पानी, कोरा में उठा के करू मनमानी, ए सजना जी। जल्दी से आबो ना हमारा पाजा, जल्दी से आबो ना हमारा पाजा, कटते की भगी अहाँ के त घासिए। घास काटबै अहाँ लिए काटि दियौ, हमरो अलछी लागि गेल आइ काटैत काटैत, घास काटि दियौ। भौजी। काटि दे ने घास। हाँ, काटि दै छी, देखी। ए बुढ़वा, तू काटी आई आई करे चल भाग ना बुढ़वा का एक लाठी ले ले, टुकुर टुकुर आ गेल बा बाड़ी में, भाग भाग बुढ़वा। ई बुढ़वा तऽ जखन तखने आबै छै, छोड़िए मोगी के देखै छै अते पुतोह और घास काटै लेल छै तऽ अते। देख ना भौजी, हम बैठल बाटी, ई बुढ़वा के कथी कथी बताई थे, ऐसे ऐसे कथी ऐसे रे बुढ़वा? कते नीक लगै छै तू हे। तू हाथ समारे के समारे तो हाथ भए गेल तोड़ छै। बुढ़वा कहीं का। भौजी, हमरा नहि छौ काटल। नहि छै काटल तऽ के काटि देतै घास? काटू आब। तोहर में नहि छौ काटि, ओकर काटि देला जाइ छै। ई बुढ़वा जेबो न ए करै छै, बुढ़वा लाज कथी बड़ ओना करै छी हमरो मिला देना। दाँत टूटि गेल छै, आबै छै हमरो मिला दे। सुन ने, हमरा पटियाबै दे ने, तब तोरो पटिया हो। ओना बैठ ना तो हुआ। ये बाप रे बाप, बोले ना, सुन ना। कथी रे? लाग घास काटि दै छियौ गा। कतला रे? तब ने बोरा भरतौ गा। तू भागबी कि ना भागबी ना से? ए कहै छै घास काटि दे, तऽ कहै छै भागली कि नहि भागली। कथी तकै छी रे पुटना? चप्पल देखलियौ कते नंबर के लगेने छी। चेक करियो तोहर गाल में मार के। ना, गाल में कला मार, सुन ना। दे तो चेक करियो। ना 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 ना, सुन ना, सुन ना। ना। कथी नाम छौ? हाय, बीचे में बचल कथी नाम छौ? रुक ना। जल्दी कर ना। बर्दाश्त नहीं के बुढ़वा। सुन ना, हे, सुन ना, ला ना। कतऽ गेल ही रे घास कटऽ? भागबी कि ना भागबी पुटना कहीं क्या? हे, सुन ना, हे, हे, सुन ना, कथी कहै छै? नाम कहि दे। भागबी कि ना ए भागबी? साला, एतऽ बैठ के तू कथी कर छी? हमर बहिन लग बैठ के रह आइ रे। गप सप करै छलियै। कोन गप सब कर छी गै? तोरा लाज शरम कनि कोई नहि होइ छौ? आइ आइ गै, तोरा पढ़ि लिख के बुद्धि नहि भेलौ? आइ नहीं, हम कुछ ना करे तो वो अपने आके कहै छै दे ना घास काटो, काट दू कह के पुटना गै, ई कहीं का। बुढ़वा, ए बुढ़वा, पुतहु लग तू कथी करे अबै छी? सब लाज आबै शरम आबै। भरि के पी गेल छी की? आँय, तू ही जे बुढ़बे सब जे ओना करबी तऽ धिया पुता केना करतै औरो? ए ए तू ओतऽ आबिके भाषण सुनै छी, मीटिंग सुनै छी, हैं? मीटिंग न सुनै छी, हम घास काटे आयल छलियै। बोल। देखै छी ने भाई हो गेलै घास। घर में ओते काम छै, हम दू दू जगह से तगेदा करके चलि एलियै, हैं? घर में काम नहि छोड़ता, जल्दी उठे ए, चल। हाँ भैया, हाँ? तोरा दिमाग कनिको नहि हो है? काम घरवाली के समझबै कि नहि समझै छी? घरवाली से सुबह हमरा कथी समझाते या? हमरा कथी समझाते? अपन बहन के समझाओ ना। ओकर मुँह लग छै, घास उठे, घास उठे, चल। ई सब बैठ के 10टा गीत गबलकौ आ गीत गबिते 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 बुढ़वा तोहर बह में सटै छलै, बुझली कि नहि के? आ ई सरवा ई हमर बहिन के छेड़छाड़ करै छलै। आँय, तू अपन बहू के सैत लेल। आइ हम नहि देखलियौ, बहुते दिन हम देखने छियौ, 4-5 दिन हम तोहर बहू के तोरा देखने लाज छियौ। नहि होइ छौ, हैं? ई ससुर जाइत लग तू जाइ छी सठिया के, हैं? लाज नहि होइ छौ? हम नहीं सटिया, वही फंसाबे। ए बुढ़वा, तोरा ने लाज होइ छौ, हैं? हैं? तो चलो है तो, हैं? हैं? नीचे से घास चल, चल जल्दी बैठना से सब एतऽ आबैया मीटिंग करै ले ओतऽ, चल घर चल, चल। बुढ़वा रे छोरा, छोरा चल। तू कथी करबी तू? आँय, तू हमर से ज्येष्ठ तै से कि हम तोहर से छोट छियौ तै से कि, लेकिन तोहर से हम ईमानदार छियौ। बीच में आबि के हल्ला उठबैया। तोरा अनकर बहू के हम तोरा पटियेबा देबो? आँय, तू चल, तोरा महतारी बहिन छौ कि नहि के घर में? आँय, चल, आइ तोरा काकी के कहबो, चल आइ काकी के तोरा कहिए देबो। जैसा ने बदन हो। चल तब तऽ काकी से तोरा मारि खेबो। चल तू, चल तू, तू बड़ सनकल जाइ छी से तू।